हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम पराठा आलू चनाके सब्जी आओर खीर लऽ कऽ आयल छी। आओर ई पराठा जे छै साबूदाना आओर पानी फल सिंघाड़ा आटासँ बनल छै, फलहारी पराठा। और दोस्तों, वीडियो में लास्ट तक बनल रहब। बहुत ही टेस्टी और बहुत ही आसान रेसिपी लऽ कऽ आयल छी। एतऽ हम एक मुट्ठी चावल दऽ देने छियै, कोइ भी अरबा चावल खीरवला जे होइए। एतऽ हम गोविन्द भोग चावल फूलै लए दऽ देलियै एक मुट्ठी। आओर ई फूलल चना लऽ लेने छियै, चनाके बढ़िआँ जकाँ धो लेने छलियै। आओर एक कटोरी चना भेलै तऽ चनाके कूकरमे दऽ देलियै आओर एक कटोरी पानि दऽ देलियै। आओर एना हम तेजपत्ता, दालचीनीके टुकड़ा, एक काली इलायची दऽ देलियै। आओर दोस्तो, नमक नहि देखा सकलहुँ, ओहिमे नमको दऽ देने छियै आधा चम्मच। दऽ कऽ एकरा हम गैसपर 3सँ 4 सीटी लगऽ देबै। तब तक एना हम लेलहुँ एक कटोरी, मतलब छोटका कटोरीसँ लगभग एक कपके बराबर साबूदाना। मोट या पातर कोइ भी साबूदाना लऽ सकै छियै। तब मेहिका साबूदानाके पीस देलियै, जाहिसँ कि पाउडर जेना चावल आटा बनैए तेनाहिए तैयार भऽ गेल छै। आब एकरा हम एक परातमे पलटि लेलियै। एकरा हम छानबै नहि, यानि चालबै नहि। आओर एहिमे हम मिला देबै एक कपके बराबर पानी फल सिंघाड़ा आटा, इहो हम चालि लेने छलियै पहिलैए। आओर एतऽ हम उबलल दूगो आलू लेलियै। एतऽ हम फलाहारी पराठा बना कऽ देखा रहल छी, या जब मन तब बना कऽ खा सकै छी। एतऽ हम आलूके कद्दूकस कऽ लेलियै आओर एहिमे हम दऽ देलियै कस्तूरी मेथी कनि, एकर टेस्ट बढ़िआँ आबै छै। आओर कनि सेन्धा नमक दऽ देलियै आओर एतऽ जीरा आधा चम्मच। एहिमे हम ज्यादा मसालाके यूज नहि करबै। आओर हरी मिर्ची दूगो महीन महीन काटि कऽ लऽ लेलियै, एहि सबसँ टेस्ट बढ़िआँ आबै छै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आओर मसाला एहिमे दिअ चाहै छियै तऽ ऐड कऽ सकै छी। आओर एकरा पहिले हम मिला लेबै, तकर बाद एतऽ पानि लऽ लेलियै। ई नॉर्मल पानि छै, अगर इच्छा यऽ तऽ हल्का गरमो पानि लऽ सकै छी, लेकिन एतऽ हम नॉर्मल पानि यूज केलियै, किएक तऽ पानी फल सिंघाड़ा आटा देने छियै एहिमे। ओहि दुआरे एकरा हम नॉर्मल यानि ठण्डे पानिसँ एकरा हम सानि लेबै। आओर बहुत ही टेस्टी बनै छै आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। हल्का हल्का पानि दऽ कऽ एतऽ हम डो तैयार कऽ लेबै पानी फल सिंघाड़ा आटा आओर साबूदानाके। आओर एहिमे उबलल दूगो आलू मिला देलियै, जाहिसँ कि बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ देखियौ, एकरामे हल्का गीले रखलियै, किएक तऽ कनि देर रहतै तऽ फुलि जेतै, किएक तऽ साबूदाना कनि हल्का मोट रहै छै, ओहि दुआरे। आब देखियौ, डो तैयार भऽ गेलै। अपना अनुसार कम ज्यादा लऽ कऽ बना सकै छी, फलाहारीके लेल बहुत ही बढ़िआँ छै। आ एकरा हम किछु देर ढकि कऽ छोड़ि देलियै, तामे एना कूकरमे सीटियो लगभग 4 सीटी लागि गेलै। आब गैस ऑफ कऽ के एकरा छोड़ि देलियै। तामे एना हम मसाला तैयार करै छियै। दूगो हरियरका मिरचाइ आओर फूलल काजू दऽ देलियै आओर कनि हल्का पानि दऽ कऽ एकरा हम पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर देखियौ, पेस्ट बनि कऽ तैयार भेलै, एकदम बढ़िआँ पतला बनलै, किएक तऽ एकरा फूलै लए देने रहियै। ओना बिना फुलायलो काजुओके पेस्ट बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आब एतऽ कूकरके ढक्कन निकलि गेलै आओर देख लै छियै एना एकरा हम चनाके। ओना तऽ चना तऽ फूलि रहले छलै आ बढ़िआँ जकाँ सीझ गेल छै। आब एने एकर मसाला तैयार करै छियै। एतऽ हम गरम मसाला दऽ देलियै आओर एतऽ गरम मसाला, हल्का हल्दी पाउडर आओर एहिमे कस्तूरी मेथी दऽ कऽ, एहिमे हल्का पानि दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मसालाके किछु देर फूलै लए छोड़ि देबै। एहिमे अगर आओर मसाला दैके यऽ तऽ दऽ सकै छियै। आओर एहिमे हम 2 चम्मच कड़ाहीमे घी दऽ देलियै, घीएमे बनेबै सब्जी। देखियौ, एहिके बाद एहिमे हम दऽ देलियै हल्का जीरा फोरनमे आओर हल्का हींग। आओर एहिमे जे मसाला जे फूलै लए देने रहियै, ओ दऽ देलियै। एहिके बाद हम एगो आलूके कद्दूकस कऽ कऽ दऽ देलियै। अगर आलू नहि पसन्द यऽ तऽ बिना आलुओके बना सकै छी। ओना अधिकतर बिना आलुएके बनै छै। हम एतऽ एगो आलू दऽ देलियै कद्दूकस कऽ कऽ। आओर ने आओर जे हम काजू आ हरियरका मिरचाइ जे पीसने रहियै, ओकर पेस्ट हम काजूके दऽ देलियै। दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। एहिके बाद एहिमे कनि जारमे पानि दऽ देलियै, काजू जे पीसने रहियै आओर मसाला जे फूलै लए देने रहियै, ओ दऽ देलियै। आओर जीर मरीचके पाउडर जे छलै, ओहो मिक्स छलै मसालामे, धनिया पाउडरमे। एहिके बाद उबलल चना दऽ देलियै। बहुत ही कम समयमे आओर बहुत ही सिम्पल तरीकासँ हम दोस्तो बना कऽ देखा रहल छी। सब कोइ ओना बनबै छथिन। अगर आलू नहि पसन्द यऽ तऽ आलू स्किप कऽ सकै छियै। आओर एहिमे हम नमक दऽ देलियै, सेंधा नमक दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला कऽ 5सँ 6 मिनट तक मीडियम टू लो पर ढकि कऽ छोड़ि देबै। तकर बाद फेरो हम चेक करबै। देखियौ, गाढ़ा भेल जाइ छै, किएक तऽ हम एहिमे आलू देने छलियै एक एक कद्दूकस कऽ कऽ, आओर हम एतऽ उघारि देलियै, जाहिसँ कि भापसँ आओर कनि लटपट भऽ जेतै सब्जी। आओर देखियौ, एतऽ सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। बहुत ही टेस्टी आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एतऽ हम ढकि कऽ गैस ऑफ कऽ कऽ एकरा हम सब्जीके नीचे उतारि लेलियै। आब एतऽ हम गैस चूल्हा पर खीरके लेल हम दूध चढ़ा देलियै। ई 1 लीटर दूध छै आओर एकरा बढ़िआँ जकाँ खौलऽ देबै। तामे एना चावल देने रहियै फूलै लए, तऽ चावलो फूलि गेल छै, तऽ एक बेर हाथसँ बढ़िआँ जकाँ रगड़ि कऽ धो लेबै 2 सँ 3 पानिमे। आओर धोला बाद एना दूध खौल रहल छै आ एहिके बाद एहिमे हम बढ़िआँ जकाँ औँट कऽ एहिमे चावल दऽ देबै। देखियौ, किएक तऽ दूध खौलै छै तऽ ओहिमे चावल देनेसँ पेंदीमे नहि चिपकै छै चावल। आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ देलियै आओर फेरो हम ढकि कऽ छोड़ि देलियै। बीच बीचमे चलबैत रहबै। आब एना हम दोसर पर चढ़ा देलियै। आब एना एक पैन चढ़ा देलियै या तावा, कोइ भी चीज चढ़ा कऽ आब हम एना जे हल्का घी दऽ कऽ एना सिंघाड़ा आटा आओर साबूदानाके जे पिसने रहियै, तकर आटा मिक्स कऽ लै छियै। जाहिसँ घी हम इएह दुआरे देलियै, जाहिसँ टेस्टी तऽ बढ़िआँ बनबे करै छै आओर हाथमे ओते चिपकै नहि छै। आओर एहिके बाद लोइ हम एकरा काटि लेबै अपना साइज अनुसार, लेकिन एतऽ मीडियम साइजसँ लोइ कटबै। देखियौ, एकरा बेलो सकै छी, हम एकरा नहि बेलबै। एनाहिए कऽ कऽ सब लोइ हम बना कऽ तैयार कऽ लेलियै। आओर दोस्तो, बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै एकर पराठा। पानी फल सिंघाड़ा आटाके फलाहार लेल खास कऽ कऽ बनै छै। ओना जब मन तबो बना सकै छी। शरीरके लेल फायदा छै, हेल्दी होइ छै। आओर ओहिके बाद हल्का हम घी लगा देलियै। एतऽ हम केला पत्ता लेलियै। केला पत्ताके स्थानपर एतऽ बेलना चकलासँ भी हल्का परथन लगा कऽ बेल सकै छी। आओर दोसरोवलामे हम केला पत्तामे घी लगा लेलियै आओर एकरा हम छोट प्लेटसँ एकरा हल्का दबेबै, हल्का प्रेस करबै, ज्यादा नहि दबेबै, जाहिसँ कि हल्का मोट रहतै। आ देखियौ, आओर केला पत्तापर घी आ तेल लगेनेसँ चिपकै नहि छै। आओर एना कढ़ाइयो जे छै से गरम भऽ गेल छै आओर ओहि साइडमे खीर चढ़ल छै। आओर जेना पूरी बने, एकदम पूरिये बनि गेलै, लेकिन हम एतऽ हम छानबै नहि, एतऽ हम पराठा बनेबै, हल्का घीमे सेकबै। आओर एकरा हम लगभग 3 से 4 मिनटके बाद एकरा पलटबै, किएक तऽ मीडियम टू लो पर देने छियै। आओर दोसरो हम देखा रहल छी। ओना दोस्तो सब कोइ बनबेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। आओर एनाहिए कऽ कऽ हम दोसरो एतऽ हम पराठा बना लेलियै, एकदम पूरी अथीमे डिजाइनमे। देखैमे बहुत ही नीक लगै छै आओर केला पत्तापर बनल रहै छै, तऽ ओकर स्वाद, टेस्ट बहुत ही बढ़िआँ लगै छै। सोंधी सोंधी खुशबू जकाँ आबै छै। आब 3 से 4 मिनटके बाद एकरा हम पलटि देलियै। तब तक एना हम दऽ दै छियै चीनी। लगभग सीझ गेल छै चावल, आओर कनि बाँकी छै। एहिमे चीनी दऽ देलियै। चीनीके स्थानपर गुड़ या मिश्रियो लऽ सकै छी, लेकिन हम एतऽ खीरमे चीनीके उपयोग केलियै। अपना मीठा अनुसार कम ज्यादा लऽ सकै छी। एतऽ हम ज्यादा नहि देलियै चीनी, जाहिसँ कि हल्का मीठा भऽ जाय। आओर एना पराठा जे छै, एकरो हम चेक करैत रहबै, बीच बीचमे पलटि कऽ देख लै छियै। हँ, दोसर साइड कलर चेंज भऽ गेलै, यानि ओ तैयार भऽ गेल छै। तऽ फेरो पलटि कऽ एहिपर हम हल्का घी दऽ देबै आओर घी दऽ कऽ फेरो हम पलटि देबै। 2 से 3 मिनट तक रखबै आओर एकरा हम धीरे धीरे हल्का हल्का दबेने जेबै। फूलि जाइ छै पराठा आ बहुत ही सॉफ्ट, मुलायम बनि कऽ तैयार होइ छै। आ घरमे जब मन तब बना कऽ भी खा सकै छी। ओना तऽ खास कर लोक पर्व त्योहारमे बनेबे करै छथिन व्रतके लेल, लेकिन ई छै जे फायदा करै छै, जब मन तब बारहो मास बनाके पराठा खा सकै छथिन। खीर तऽ सब दिन बनबे करै छै, लेकिन खास करि कऽ पर्व त्योहारमे तऽ जरूर बनै छै। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर देखियौ पराठा फुलि गेलै, देखियौ। और दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर कऽ देब। चैनल पर पहिलुक बेर छी दोस्तों, अगर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलोके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। बहुत ही सिंपल और आसान तरीकासँ हम बना कऽ देखा रहल छी व्रत स्पेशल साबूदाना और पानी फल सिंघाड़ा के आटा, या जब मन तबो बना कऽ खा सकै छी। और एहिमे कनि हम इलायची कुटि कऽ दऽ देलियै, दूगो इलायचीके दाना निकालि कऽ दऽ देलियै। खीरके टेस्ट बहुत ही बढ़िआँ बनै छै। एतऽ हम दोस्तों बहुत ही सिम्पल तरीकासँ खीरो बना रहल छी। एहिमे हम ज्यादा किछु देलियै नहि, लेकिन बहुत ही टेस्टी बनै छै। प्रसादके तौरपर हम बना रहल छी। आओर एना फेरो दोसरोवला हम एतऽ पराठाके पलटि देलियै। आ बीच बीचमे तऽ खीरोके देखै छियै, खीर बनि गेल छै, तऽ लास्टमे हम हल्का घी दऽ देलियै। घी देनेसँ ने दोस्तो खीरके टेस्ट बहुत ही बढ़िआँ बनि जाइ छै, बहुत ही स्वादिष्ट बनै छै। आब एना खीरके बनि कऽ तैयार भऽ गेलै, गैस ऑफ कऽ देलियै खीरके लेल। आओर एना पराठा जे छै ओहो बना रहल छियै। एतऽ चना चना आओर आलूके सब्जियो बनि कऽ तैयार भऽ गेल छै, खीरो बनि गेल छै। आब एतऽ हम पराठाके सेक लऽ रहल छी। आओर एक बेर अगर खेबै ने तऽ बार बार ई पराठा खायके मोन करत, बहुत ही टेस्टी बनै छै। आओर बच्चा नमहर सबके बहुत ही पसन्द। एकरा बच्चाके लंचोमे दऽ सकै छियै या बड़ोके लंचमे जब मन तब बना कऽ खा सकै छी। एहि तरहके पराठा देखैयोमे कलर बहुत बढ़िआँ छै, बहुत ही क्रिप्सियो होइ छै, मुलायमो रहै छै, बहुत ही टेस्टी। आलू चनाके सब्जी, खीर आओर पराठा बनि कऽ तैयार भऽ गेलै। फेरो मिलब दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।